नमा के ई बहक पोता सब कथी बुझले न है रार मसोमात के बेटी से हमरा बेटी के अते दुख देत अखन ते जा करबे घर पर आ नहीं दुनू के हगा हगा भरेलो त फेर कथी हम एहन ओहन आगे सत्तर पंचायत हम जोते छियै हमरा बेटी के दुख देत आय जा के पंचायती बैठेबे चारि लाठी त दुनू के डाँर पर में देबै कि वएह में सुति रहतै आय कह त कन कन के हमर दाई हमरा फोन केने छला हां कि माय के ये तरह के बात करे हमरा दुख दे हम मारे है पीटे है ई बह पोता के कथी के खल्लर उठ गेलै कथी आब ओकरा चाही आय चार डंटा पहिले लगेबा तब जाके पुछू के तोरा बात की चाही आब कहलिए मंजन बाबू गजोदरा के बेटा जे एगो लड़की के लऽ कऽ उधरि गेलै हाँ आ ओकरा पर आइ समाज कहने चले पंचायती बैठते हाँ ओकरा समाज देलियै कि नहि देलियै हम तऽ समाज तऽ देबे केलियै आब नहि आयल तऽ हम की करियै से कहू बुझियौ दू गोरा पहुँचल छियै और समाज के लोग सब आबि रहल छै आ गजोदरा के कोनो पता है नहि हाँ सब की अहाँके ढिलाइ से होइया सरपंच बाबू सरपंच बाबू जी छै बुझियौ के है के है आवाज दऽ रहल के छ एम्हरे आबा हैया लियन ओ के छ तू गजोदरा के परिवार भेल हँ हे भगवान अरे हम चौरा पट्टी से अयलियन हां ओ चौरापट्टी चौरापट्टी से बुझहक आन गांव से एल हक हन एहि गांव ए, के बात यह कथन सरपंच बाबू हिनकर गांव में अत्ते बड़का बड़का कांड भ रहल छै हिनका सबके कुछ खबर नहीं हाँ, हाँ, अरे कथी के समाज सेवक छथिन ई सब अरे खबर तऽ हमरा चलल गजोदरा के बेटा एगो लड़की के लऽ कऽ उड़हरि गेलै ओकरा पर आइए पंचायती बैठतै आ जुर्माना लेल जेतै ओकरा से 51,000 हे रुपैआ। भगवान हम गजोदरा के बेटे दा नहीं कहै छियै हम कहै छियै कि गांव में भ की रहल छै ई बम्मापुर वाली आ ओकर बेटा के भैंस का दूर कैला भ गेल छै बम्मापुर वाली अपन बेटी के सरपंच जी कथ मंजल जी हो सुनथिन अपन बेटी के कते धूमधाम से शादी बियाह केलो हम अच्छा। आँय? जते से करता भेल तते लऽ दऽ के शादी बियाह केलो तब जा कऽ ई दुनू माय बेटा मिल कऽ हमर बेटी के कैला दुख दै है आइ कैला मारै पीटै है कथी हमर बेटी के जिए के अधिकार नहि नहीं नहि जिए के अधिकार केना नहि अरे छै? केहन बात बाजै छ केहन बात बाजै छ आँय आब तऽ बुझहक एहि गाँवके समधिनी भेल हक तऽ हमरो सबके तऽ समधिनिए लगबा आँय कहलियै ने समधिनी बम्मापुर वाली के घर में यहाँ अपना बचिया के विवाह केने छियै ने हाँ आ बम्मापुर वाली आ ओकर बेटा मिल के दुख दैया अहाँ के बच्चा हाँ ई तऽ बहुत सारा सारी अन्याय के तो रहल ई सब इंसाफ करथिन कि नहीं करथिन अरे हमरा कते अन्याय होय हिनकर गांव में आ ई सब न्याय देथिन कि नहीं देथिन देबै केना नहि तो चलथिन हमरा साथे अच्छा चला हमरा सबके तऽ खबर नहि ने मिलैत रहैया कतऽ की होइ छै नहि होइ छै हैया मंजल बाबू छथिन ई तऽ कोनो बाते नहि बतबैत तऽ रहै हम छै एक्शन लै छी तऽ हमरा गुदा नहि आयौ अहाँके हम समाज दै छी तऽ अहाँके ढिलाइ अब चलथिन जल्दी चला चला बाद में हेतै गजोदरा बेटा वाला पंचायत तोरी बहिनी कहाँ के गे एक रत्ती मारलियो पिटलियो हन नहीं तू मैं के फोन करके बजेला गे मैं के फोन करके बजेला आबा दी तो मैं के कहल तो के फोन आ करबै नहीं कथी के साथी में कथी जानै छी तोरा मैं के कथी के हैं? मारत पीटत रहै छी कथी है हाँ? कथी दू घंटा पर जरा माय बाप रहे चौबीसों घंटा से तऽ मैं जे तोहर दान दहेज गछलकौ रह से देलकौ अखन तक आँय अरे नहि औकात छलौ माय के बियाह शादी करे के तऽ किया बियाह केलकौ आँय बाप रे बाप बाबरी वाला बर आ कोठा वाला घर हट हट दो चीनी राखी कही चल उठ एकरा निकाल बुआ हाँ बाबरी वाला बर कता छै कोठा वाला घर कता छै इन्वेस्टर चलल बा चार परे आ कहै छै हमरा तिलक आ दान दहेज देवे ला जब से करता मिले ते मोर मम्मी देलके हाँ? गछलको किया जब नहीं दे के औकात छलो तोरा माय बाप के त किया गछलको जति से हमर मम्मी गछल के से सब देलके कहाँ सब कुछ देलकै? देलकै। आ, मम्मी मम्मी कथी देलकौ गे धछिया कथी देलकौ आँय हमर बेटा तऽ बियाह कऽ के तोरा से फँसि गेलौ फँसि गेलौ कहाँ जाइ छी गांव घर में घूमे फिरे ला हर हमेशा लोग सब उल्हन पत्थर दैत रहैया कहाँ गेलो मंगरुआ तोहर मोटरसाइकिल कहाँ गेलो तोरा चैन हैं तब चार मोटरसाइकिल लेबे करा तो खूब धनिक मनी के बेटी से बियाह कर दी तभी तो दिन हमरा मारत रहे तभी सौ घंटे तोरा मारत रहे एत्ता पे नाक नुकुर नहीं कर चल जो चल चल निकल। जब हम चल निकल। लड़ा जुबान लड़ा धछिया छोड़ दी चल हट धछिया भाग घर से। निकाल घर से निकल बहन से, दोसर हम शादी बियाह कऽ लेब जा भाग यहाँ जा से। माय बाप से नहीं पिया भाग भाग टिपना लोर बहेबा एता पे गेला कि नहीं गेला एता से निकल चल एता से हट। हम कतऽ जेबै एतऽ से कतऽ जेबै जो कतौ मार खट जो वैसे कोनो लेना देना जो जो पटरी के नीचा में कट जइहे जो तोरी बहिनी दिमाग खराब कऽ के राखि बौआ देलक। रे तू दिमाग चिंता खराब भऽ गेल। किया करै छै चिंता किया करै छै ई मौगी के घर से तऽ भगाइए देलियै आब तोहर दोसर शादी बियाह करबो धूमधाम से कि चुप जत्ता रह तू। दान दहेज भर भर के देतो दान दहेज भरि भरि के दैतो आँय एगो बियाह केला देबै अखन तक हम पछता रहल छियै दोसरो बियाह करबा के तू चाहै छ कि हम पछताओ भरि जिंदगी एहि बेर में तोरा पछताए नहीं पड़तो एहि बेर में अपना मन से हम दान दहेज लेबै आब कनला से की हेतऽ कनिया हैं? बमा बाली के तऽ पूरा खानदाने जे छै से लोभी छै कहलियै जे माय बाप नहि छ फोन कऽ कऽ किया ने बजलहक हमरा किया ने रहत अरे माई है भाई है भौजाई है पूरा खानदान है हमरा कलिए हम अपना मम्मी के फोन और मम्मी आबिते होते तब एकरा सबके पता चलत जे हमरा जते दासा करे ते सबटा बात मम्मी के कहलिए फोन करके और मम्मी कहलकै हम आबै छियै जे घड़ी लार मम्मी अले से घड़ी है एकरा खानदान में कोई बियाह करे ला तैयार छलैया कना के तो फंसि गेल एहि खानदान में हैं समझिनी ओते तमसाउ नहि ओते तुमक के नहि चलू केना रे कुकु हम केना गाय मम्मी गे तू ओतऽ छी गे बेटी हाँ तऽ किया छी घर में किया नहि छै हमरा दुनू कोई मिल के मार पीट के घर में से भगा देलकै घर में सब भगा देलको मार के पीट कऽ छियै अहाँ हमे करबे डंटा लाओ डंटा लाओ नहीं। डंटा। देखियो सर, दामस छोड़ो फूटि जी। जेतै, डंटा बजार देबै कपार फूटि जेतै खून बहि जेतै कपार। केस भऽ जेतै आ तऽ खूना खूनी होबे करतै ई बंगहो के बेटा के एते हिम्मत के हमर बेटी के मारत आइ तऽ हम छोड़बै नहि कपार का नहि फोड़ देतै फेर कथी ला के बुझले हां ई अपने आप के के बुझै है के धोती सब सब पहिले आ हमरा के मारे ये समझनी ये मर जा तोरा हम बान्हू गाती बाप रे बाप रे बाप रे जा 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 आज तक कहाँ देख के उठलो हम के देख लिया देख लिया ठीक नहीं कथी देखियो देखियो हमरा इकलौता बेटा है बाबू हो जा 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 यौ सरपंच साहेब पानि लऽ लिअ, पानि पानि लऽ पानि लऽ कऽ पानि लऽ कऽ पानि लऽ कऽ पछतबै कातिया अहाँके हैं, अहाँ तऽ तेना नहि रमकलियै बाप रे बाप जेना लगलै कि आब पानि पीउ पानि पीउ एम्हर एम्हर अहाँ जे एते तामस पित करबै ओहिसे हेतै समस्या के हल आइ ओहिसे छोड़ा हेतै। कतऽ गेलै आइ छोड़ा के मर गेलै तेना साँढ़ नाहित रमैक रहल है सबके खून कर रहल है तोरी बहिनी भने हम नुकायल छी नहीं तो हमरो छुड़त घंटिया छा आ, देखा ओ छाड़ा के पकड़ के लावा घर दे बाबू अहाँ सब समाज के लोग कथी ला छै मार ए, पियावेला ए, भाई, चुप बाबा रे। आ छौड़ा कतऽ बाहर निकला तू सब। छौड़ा कतऽ छ हमरा अभी तऽ छलै एतऽ पर घर में चलि गेलै डर से कोन घर डर से भागि ए, गेलै। कतऽ बढ़िया गेलै? करे मम्मी जे तू ए, मारले मगरवा। हमरा बड़ा उगरा उगरा के मारले तोरा जते मारने एक एक के बदला लेबै हम ई बुढ़िया बुढ़ा रुकै छलै कि सिकरी नहि देलकौ तोहर माय गोरी नहि देलकौ शांत रह शांत रह समधिनी समधिनी हम छियै ने सिकरी सिकरी दै छियै सोना के सिकरी कहाँ लेतै सोना के सिकरी हाँ, सोना के सिकरी ताहि दुआरे तो सोना के सिकरी लेबै ने एम्हर सोना के सिकरी नहीं चाहिए हे, मर्डर केस भऽ जेता मर्डर केस मार रहल है हमरा माय के बुझाय खून कर गोरी मांगे छलै रे छक्का आय नुआ तर में रुकल छै चोरी बाप रे चोरी my my है हिनकर दामाद छै हिनकर दामाद छै लऽ चलू फील्ड में पहिले फील्ड में लऽ चलू हिनकर दामाद एकरा सब पर है एते बड़का जुर्माना हम बनबै ना कि सब भरि सामान भेल से अहाँ मारै छियै। सरपंच जी चलू। आँय? चलू समझी, चलू। ई भेलै ने एगो। तू बहु पोता या ना, तू या ना, तोरा हम छोड़ हमरा बेटी के दुख दुख दै छै, तोरा दुख दै छै। ना ना नहि दबंगगिरी करियौ समझी, दबंगगिरी नहि करियौ। आहि रौ बा, केस फौजदारी कऽ देब अहाँके। हाँ, केस फौजदारी? केस फौजदारी कऽ देब अहाँके। कथी बुझलियै? कथी बुझलियै? है, अनगौआ से अहाँ से मार खिया रहल छी, ठीक वाला बात है? ए, कथी ला बजै नहीं छ बेटा, बामा एक वाली? सेकंड। हाय, ए ए ई काटो, ई काटो। जाओ एहि कात। हाय, बनि जा, बैसू अहाँ। आ कनि पैर एम्हर करबै। घंटिया। कनि हाँ हाँ, कनि पैर एम्हर करू ना। पायलिया हो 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 हो। पायल कनि जुन जुन बजै छल, बड़ सुन्दर लगै छल। अहाँके मुँह देख कऽ हमर बीपी कनि डाउन भेलै। आरो बा, लेकिन समझी नी, बड़ा यहाँ एकदम मर्दाना वाला रूप पकड़ै छी तऽ धऽ के ओत बात कऽ दै छियै लोक। हमर रूप अखन देखने कहाँ छियै? कत्ता लऽ कऽ जब गुस्सा आबै तक दिसन से काटल। अहूँ सब विकराल रूप होइया अहाँके। अखन देखलियै कहाँ? हाँ? ओ तऽ हथियार हम घरे पर बिसरि गेलियै। बुझ हक बुझ। हथियारो रखै ए छियै? छाड़ा रे, बंदूक लेके घूमैत रहे है गाँव में। अभगदासा लिखल छौ तोरा, आँय, अभगदासा। है, कथी अभद्र लिखल रहते हो? देखै छी की कहै तोहर साउस। है, कथी कहै? ओकरा से डराइ छियै? ओकरा डराइ छियै देख ओकरा से? देखियौ। सही बात कहल जाइ छै समझी। चिल्लातो के भूत बातो से नहीं मानै छै। नहि मानै छै। अब देखियौ, एकरा एते मारि मारलियै तैयो मानै के लिए तैयार छै। सबटा करबाबे है मोगिया। ऐ मोगिया के छोड़बै नहि। ए, मार दिया, मर जाब ना तो ओनाहिते अहाँके बेटी घूमैत रहत, मोसमात ना हैत लेत रह बाप के अलुआ। मार दिया साला, इतिहास में लिखा देतै कि एगो सास मरल के दामाद के इतिहास में लिखा देतै। कंट्रोल बीपीएन, कंट्रोल कंट्रोल। ताव ने बंद होइ छै? आँय, ताव में हमरा लग बतियेतै? ताऊ में बतियेतै? मुड़ी झुका के कहियो रहतै, मुड़ी झुका के रहतै। अतऽ समाज के लोग छै, सरपंच मंजन बैसल छै, हाँ, गौवा समाज छै, ये तऽ ताऊ में बतिया देबै हम सब के है। सुपारी लाल, घंटी लाल, घंटी लाल। घंटी लाल, वही वो घंटी पगला लाल। तगला गेल हन की? अरे हैं? सुपारी लाल कहे चाहे घंटी लाल कहे, बात बराबरे भऽ जाय। हाँ, खैनी लाल कहि दहा ना। घंटी के घंटा लाल, घंटा के डोला दे तऽ घंटी लाल भऽ गेलै। आँय। कहलहुँ, आँय। ई तऽ बुझियौ जे हथियार लऽ कऽ नहि आयल छै। बैगमे चेक करियौ ने तऽ हम निकलि जायब एहिठाम तऽ हमरा हथियार सब बड़ा डर होइया। शांत रहू ने, शांत रहू ने। आँय समधिनी, से हम अहाँ किया डरेबै? जे डराय के है से डरा रहल छै। कहलहुँ बामापुर वाली मंजन, कहाँ किया ने बाजै छियै यौ? आँय ये बामापुर वाली, अन्ना किया सतबै छियै ओकरा बेटी के? है, कथी सताबै छियै? कथी नहि होइ कथी छै? सताबै छियै? सब चीज शांति से आब ने यौ होइ छै। सरपंच जी, आँय। अहीं कहियौ कनी कि आखिर एकरा सबके की मन में छै? हमरा बेटी के कैला मारै छै? देखियौ बामापुर वाली, आँय, आइ देखियौ ओहि बेचारी के जहिया हम मारि रहल छियै, आँय, ओहो केकरो बेटी छै ने ये। आँय, एहि बेचारी के जे दुख देलियै अहाँ अपना पुतोहु के, तें ने ओ अपना माय के फोन केलकै, माय एलै तऽ एते बड़का ओ हंगामा कऽ रहल यऽ। सही बात कहलखिन सरपंच बाबू, गलती सरासरी हमर आ हमर बेटा के है। फट। अते संस्कारी पुतोहु भेटलै या, हैं? आ तखन ओकरा हे, तोरा खानदान में तऽ कोई बियाह नहि करै ला चाहै छला, बियाह नहि करै ला चाहै छला। है तऽ फ्री में बियाह कऽ लेबै, फ्री में कऽ लियै। राष्ट्रीय चढ़ि गेलौ सरवा, एहिठाम नहि गेलौ या? मारेंगे चोटा, नहि गेलौ या? फुला देंगे हम। एहिठाम देखै छी से लाठी मारबल कपारे फोड़ि देबौ। चाहे दहेज प्रथा केस कर देंगे, सोझे तीन छड़ के भीतर में तुम चला जाएगा। दहेजो कोनो नहीं प्रथा बेटा केस होई है। केस न को नहीं पता है। दहेज लेना और देना कानूनन अपराध है, हाँ? कहलियो दहेजो प्रथा केस होई है। होय नहीं, होय नहीं शरद, पहिले न बताबे के चाही कि के हमरा माय पे ज्यादा धारा लगेबै। सारा जिम्मेवार एकरे है, इहे केलकै। सबसे बेसी तोरा बेटा के तेहन धारा में फंसा देबौ, तेहन धारा नहीं दऽ देबौ कि जिंदगी भरि उएह जेले में रही। हम तऽ कहै छी सरपंच साहब, ई पंचायती तंचायती छोड़ू, हिनका कहियौन कि जाकर दू दू चारि किता केस कऽ देथिन। बुझा केहन बात तू देखी करै बौआ छह? हे, आँय? एहन साउस सुंदर मिलनाइ मुश्किल छौ तोरा तर। तऽ तोरा छुनाइ मुश्किल कऽ देबा, हम कहि दै छियै। अरे हमर समधिनी भेलखुन। तोहर समधिनी कहाँ से भऽ गेला? हमर बाबू के समधिनी भेल। अरे तोरा बाप के भेलै, गाँव के भेलै समधिनी, हमरो अरे तऽ समधिनी। फरि गाँव। गांव के समझिनी है तो जे मेटर है से मेटर पे बतियावा। तऽ एना किया तू परिवार पर के मारे क्लियर पीटै छी? पुछियौ। हाँ, किया मारे छी? देखा तोरा आर के तऽ मालूमे है। देख बौआ, देख बौआ, बियाह केनाइ बहुत आसान रहै छै एकदम सही आ बात। परिवार के चलेनाइ बहुत कठिन रहै छै। हाँ, जिंदगी में रिश्ता नाता माय बाप सब दुनियादारी सब छूटि जेतौ, लेकिन परिवारे रहतौ, हमेशा साथ रहतौ, उ कखनो नहि छूटि सकै छौ। जन्मो जन्म के रिश्ता रहै छै, जन्मो जन्म के रिश्ता, बुझली? एहि तरह के काज नहि कखनो करिहे। जाहि तरह के काज करै छलै, माय के कहल पर आबि के परिवार के मारे पीटै छली, एना नहि करही। ओहो केकरो बेटी है रौ, आँय, ओकरा दुख देबही तऽ ओकर माय बाप छोड़ि देतौ तोरा। ठीक है काका, जे भेलै से भेलै। आब इएह आइ दिन के कहथुन। बाद आब नहि करबै कोनो सन एहन गलती। सरपंच जी इएह कहथुन, हमरा की शौक लागल है बेटा दाखिल जम बेटा दाखिल जमाई के मारे के? आँय? बुझा ना ना, हमरा हाथ उठावे, हाथ उठावे मजबूर कर दे है दुनू मियां बेटा। आँय? बुझियो तऽ, बुझियो कहियो तऽ केकरो बाल बच्चा के मारते तऽ छाती तऽ फटबे करते। छाती केना अरे नहि 9 फटतै? महीना कोई फरक के जन्म देने छै तऽ छाती कोना नहि फटतै? अरे सब कहियो कनी बेटा रहे चाहे बेटी रहे, बच्चा अपन अपन बच्चा ला तऽ छाती फटबे करते, दुख हेतै तऽ। आ तब जाके हमर नैना के, हमर सोना के हरदम दुख दैया मारैया। आँय कैला? बुझियो तऽ, आँय? हमरा दरवाजा पर आबि कऽ कनै छलै बेचारी, कते समझेलियै। से कहथुन तऽ अपन घर दुआर अछैत आ दोसर के दरवाजा पर कनते कनिया बहुरिया भऽ कऽ। ठीक है माया, जे मामा भेलै से बुढ़बारी, भेलै। बुझि जा। पुतहु नहि समझबै अहाँ, बुझलियै? पुतहु के बेटी जकाँ मानबै तऽ अहाँके माय जकाँ मानदान करत। आयो सरपंच साहेब, ई रुपैआ पैसा जे दान दहेज में लोग लै छै ओ जिंदगी भर चलै छै। नहि यौ, आइ लेलियै काल्हि चलि जेतै। लेकिन ओ धन तऽ सब दिन रहतै, से किया ने बुझै छै? नहि बुझै छै, नहि बुझै छै। सरपंच बाबू, कहलहुँ कि हमरा से गलती तऽ भइए गेलै है, लेकिन हम अपना पुतहु से अपना समधिनी से माफी मांगै छियै। कहलहुँ समधिनी, गलती हमरा से बहुते बड़ा भऽ गेलै, कहलियनि हमरा माफ कऽ देथिन। आइ तारीख से हिनका बेटी के कोनो तरह के दुख नहि देबै, यहाँ तक कि ओकर दुख हम अपना पर लऽ लेबै, लेकिन हिनका बेटी के दुख नहीं देबै। अरे एतबे मन में ठानि के राखब, दुल्हने ही दहेज है। एकदम सही। बुझलियै? अपन पुतौहिया के दहेज समझ के राखब। हम घर देलिए नहीं, कुछ पलंग देवे के लिए, थरिया बाटी देवे के लिए, आय एगो साइकिल देवे के लिए। नहीं। आ बात रहले मोटरसाइकिल के तो हम कहने छियै हमर छोटका बेटा के बियाह जहिया होतै आ ओकरा दहेज में जे देतै मोटरसाइकिल से हम पाहुन अहाँ के दऽ देब। देखियौ, जब कहिए देने अछि तखन कहू। आँय? ठीक है चल कनिया चल। चल। अगर छोटका तोरा मोटरसाइकिले लैत के हो तो अपन कमा खटा के लिए से नहीं लेतै। कमा खटा के लिए। अपना कमैनी में की भऽ गेल हँ? बेचारी के जे सकरता भेलै से देलकौ तोरा। हैं? ओ नहि तो समझिनी, केतबो बेटा वाला के दऽ देबै, बेटा वाला बेटी वाला केतबो देतै लेतै तैयो मन नहि भरतै बेटा वाला के। सही बात तैयो कहै मन छी। नहि भरतै, तैयो किछु ने किछु नुक्स निकाले देत। सही बात कहै छी। ताहि दुआरे जाउ, बुझा समझा देला हन। चलू ना, आइ हमरा तारीख के हियाँ बाद खाना एहन गलती पीना नहि खा हेबाक लेब चाही। तऽ चलि जायब अपना बेरिया में। आउ कन्या आउ। हमरा खाना पीना खाए के नहीं है, हमरा इज्जत नहीं दू से नहीं दू, लेकिन हमर बेटी के नीक जी का राखब, हमारा पीटब नहीं। अही कहियो तो ही अपन घर दुआर अपन रिश्तेदार नाता सबके सखी सहेली के छोड़ के अइले केकरा भरसबे? ओए कुलमुहा के भरसबे ना? आय अच्छा वाला के भरसबे ना अइले? समझेबै अपना कि हमर बेटा के। पति या हमर सास ससुर हमरा खातिर सब कुछ या। सब आ तब जाके जे अहाँ सब एना करबै त हमर बेटी कहाँ भऽ के रहतै? कहियो तो। सही बात कहलखिन समधिनी। चलू कन्या चलू। लऽ जइयौ, लऽ जइयौ। दाई आई के बाद में कुछो कहता, अगर कुछो कहता तो अब हम बंदूक लगे सीधा सबके गोली मार देबी। हमरा कुछ कहते ना समझनी तऽ यहाँ हमर फोन नंबर लऽ लिअ, हमरा खटक सन कह। ठीक छै मम्मी तऽ चल ना नाश्ता उस्ता कऽ लिअ। नहीं गे दाई नहीं, तोहर बाबू के मन खराब छलो हन बुझलिए, हुनका दवाई दे के छै समय से, नहीं तऽ ओहो अयथिन। ए छोड़ू ना समझिन, तऽ चलू ना हमरे चलू, दरवाजा पर। चलू। एक कप चाहियो पी लेब। हाँ। नहीं समझ ओ नहीं तो यहाँ बड़ सुंदर लगै छी हमरा, तऽ जी में गड़ गेलहुँ, अहाँ तऽ दिल में बसि गेलहुँ। जा, काका। जोड़ना जोड़ना फायदे में रह, रोपबा फायदा में रह। तोहार जैसे भोर के किरनिया। साँझ भऽ गेलै बुझला? जा जा। चलै छियै माय, गोर लगै छियै। हाँ नीक रहू, जा। हे, एगो हमरो कनी कऽ लैतौ अनिता। बाय बाय, हम चलै छियै, चलै जाओ छियै। जाओ जाओ जाओ, आब हमर तऽ गाँवे है, अब हम कतऽ जायब? ओकरा दरवाजा पर से ओकरा दरवाजा पर। और अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु, की देखै छियै टुकुर टुकुर? आँय, अरे ई छोटा मोटा बात होइते रहै छै गाँव समाज में। आँय, दहेज खातिर आ नहि तऽ दोसरके बेटीके बेटावला सब मारैत रहै छै, पीटैत रहै छै। आँय, लेकिन एना कखनो नहि करबाक चाही। दहेजके खातिर कखनो शोषण दमन करे नहि, करैके नहि चाही पुतोहुके। आँय, ओकरा ऊपर ओकरा मारबाक नहि चाही, पिटबाक नहि चाही, ककरो घरसँ नहि बेलाबाक चाही। आँय, आइ देखियौ केना एलै समधिनी, दबंगगिरी जमा देलकै ने एतऽ आबिके। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब कि दहेज खातिर अपन पुतोहुके मारियौ, पिटियौ, शोषण दमन करियौ, ओकरा अत्याचार करियौ। की यौ? हाँ, आँय, हाँ। एहन गलती नहि करब जेहन गलती बमापुर वाली सब करै छै।